मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना आधुनिक मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अर्धनारीश्वर जी। हिनकर कए गोट रचना हम अहाँ सभक समक्ष पटल पर रखलहुँ हँ। अहाँ सभके पसिन पड़ैए, हमरा नीक लगैए ई सब। तऽ आइ हिनकर एकटा रचना छै, रचना संग्रह छै नीलकण्ठ। नीलकण्ठमे सँ आइ हिनकर एकटा रचना हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै फूसिक छाहरि। फूसिक छाहरि। अपना मिथिलाञ्चलके जे ब्राह्मण वर्गमे अपना सबमे जे बहुत तरहके विसङ्गति सब छै, एहि परमे ई किछु रचनामे किछु इशारा केलखिन हँ। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा हमरा चैनलपर नव छी, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल जरूर सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना फूसिक छाहरि। जखन डॉक्टर सम्मोहन पाठकक वातानुकूलित मारुति स्टीम अयाची छात्रावासक परिसरमे पहुँचल, विद्यार्थी सबमे हलचल मचि गेल। डॉक्टर पाठक दरभंगा चिकित्सा महाविद्यालय एवं अस्पतालक शल्य विभागाध्यक्ष, double FRCS एवं अन्य अनेक डिग्रीक संग संग विश्वक अनेक प्रसिद्ध विश्वविद्यालयक सबसँ ऑनरी डॉक्टरेटके उपाधिसँ युक्त, इंग्लैंडक एकटा प्रसिद्ध एकेडमीमे विजिटिंग प्रोफेसर, संगहि आर की की ने। तोरा ई जे अहाँके की मजाल जे बिना हुनकर आगू पाछू केने नीक जकाँ पास कऽ सकी? चिकित्सा महाविद्यालयक छात्र छात्रामे हुनक कृपा दृष्टि पयबाक सदैव होड़ लागल रहैत अछि। से हुनक गाड़ी एहि छात्रावासमे बिल्कुल एकटा ई एकटा बिल्कुल बहुत असम्भावित बात भऽ गेलै। एहि छात्रावासमे केना आबि गेलै? लगैत अछि कोनो विद्यार्थी सरके ठेस पहुँचेलकनि अछि, आइ ओकर सामत आयल छै। नहि रौ, से साहस के करत? एतुका कलक्टर कमिश्नर तऽ से साहसे नहि कऽ सकैछ। कोनो प्रोफेसरमे तऽ ई क्षमता नहि छै जे सरके विरोधमे परोक्षोमे एको शब्द बाजत। तखन किया आबि रहला अछि सर? सभके मुँह पर इएह प्रश्नांकित भाव पसरल छल। ओ जखन हमरा कोठरीमे अयलाह, स्वाभाविक जे सभके नजर एम्हरे, सभके नजर हमरे तरफ। हम हड़बड़ा गेलहुँ। बुझायल जेना डॉक्टर पाठक इन्द्र होथि आ अपन शताधिक आँखिसँ हमरा देख रहल होथि। विस्मयसँ हमरा बकोर लागि गेल छल। घबराउ नहि सत्यव्रत, घबराउ नहि सत्यव्रत, आइ अहाँसँ हम किछु मांगय अयलहुँ अछि। ताहि लेल एतय अयबाक कष्ट किएक? अपने समाद पठा दितहुँ, अपनेक सेवामे हम हाजिर भऽ जैतहुँ। हम सकुचाइत हुनका कहलियनि। नहि युवक नहि, मांगय हैत स्वयं भगवान विष्णुके वामन रूप धारण कए राजा बालीके ओतय आबय पड़लनि। व्यक्ति कतबो पैघ पैघ किएक ने हो, दाताक सोझाँ ओकरा छोटे छोटे बनि कए जयबाक चाही। ई अपनेक महानता थिक सर। ओना हमरा सन अकिंचन अपनेकेँ किछु दऽ सकैछ से सहसा विश्वास नहि होइत अछि। मोनके कोनो कोनमे इहो विचार आयल जे बामने जकाँ ई हमर सर्वनाशक लेल तऽ नहि अयलाह अछि। मुदा ताहि भावकेँ हम दबा कऽ कहलियनि, सर, अपने आज्ञा तऽ कयल जाओ। हम कहब ताहिसँ पूर्व अहाँ ई वचन दिअ जे खाली हाथ आपस नहि हम जायब। ओ बड़े मीठ स्वरमे मुस्कुराइत हमरा कहलनि। अपनेक आदेशके टारबाक साहस हम कोना कऽ सकैत छी सर? आदेश नहि, अनुनय अछि। एकटा बाप अपन सन्तानक सन्तान हितके लेल एतऽ आयल अछि। हमर बेटी रूबी इंटर पास कऽ इंटर तऽ पास केलक, धरि मेडिकल प्रवेश परीक्षामे एहि वर्ष सफल नहि भेल। हमर विश्वास अछि जे अहाँ यदि पढ़ा देबै तऽ रूबी अवश्य सफल रहत आ डॉक्टर बनि जायत। अपने हमरा पर एतेक भरोसा कयल से हमर सौभाग्य थिक सर, मुदा अपनेक विश्वासके कतेक सफल हम कऽ सकब ताहि बादे हम पूर्ण आश्वस्त नहि छी। धरि हम आश्वस्त छी सत्यव्रत, हीरा अपन दाम स्वयं नहि जनैत छै, कोनो जहुरिये ओकर मूल्य आँकि सकैत छै। खैर, काल्हि संध्या 8 बजे हमर कार अहाँके लेबाक लेल चलि आयत। आइयो ओहिना मोन अछि, निश्चित समयसँ 10 मिनट पहिनहि कार आबि गेल छल। हम ठीक 8 बजे डॉक्टर पाठकक आलीशान बंगलामे पहुँच गेल रही। सॉरी सत्यव्रत, हमरा पहुँचते डॉक्टर पाठक कहब शुरू केने छलाह, हमरा एखने सकरी जयबाक अछि। हमरा संग रूबीके माइयो जेती। रूबीके हम अहाँ लग सौंपैत छी। अहाँसँ हिनका सुधारबाक भार आ मतलब ओ कहलखिन जे आइसँ हुनका सुधारबाक, रूबीके सुधारबाक भार अहीं परमे हम सौंप देलहुँ। डॉक्टर पाठक चल गेलाह आ हम लगलहुँ रूबीके अयबाक प्रतीक्षा करय। हमरा तऽ एखन धरि अनुभव नहि अछि धरि जेना विधकरी चतुर्थी राति कनिआँके जबरदस्ती अनैत अछि तहिना बैकिरनी बलजोरी रूबीके ओतऽ धरि अनलक। एहन पैघक बेटी आ एतेक सल्लज नोकरानी केबाड़क पर्दा ठीक कऽ कऽ चाह बनबऽ चलि गेल आ तखन हमरा सोझाँ स्पष्ट भेल रहए रूबीक दोसर रूप। पढ़ेबाक लेल जखन कॉपी खोललहुँ एकटा पुर्जा भेटल ओहिपर लिखल छलैक एकटा चुटकुला। ओहि पुर्जापर लिखल छलै एगो चुटकुला शिक्षक छात्र शिक्षक छात्र सम्बन्धक मखौल उड़बैत ई चुटकुला चिन्तनीय छल। लिखल छलैक जे शिक्षक छात्रसँ डियर स्टूडेंट एहन कोन वस्तु थिक जकरा अहाँ देखैत तऽ छी मुदा छूबि नहि सकैत छी। छात्र कहै छै शिक्षक सर सर अपनेके टीक। अपन लोकाचारक पालन हेतु पहिल बेर हमरा पर एहन प्रहार भेल छल। क्षणिक आवेग हमरा तंत्रके वेगवान कऽ देने छल। धनक मद थिक कि आधुनिकताक अश्लील प्रदर्शन थिक कि यौवनक देहर पर पहुँचैत अल्हड़ किशोरीक चंचलता थिक कि ठीक ठीक निर्णय नहि कऽ पेने रही हम। शिक्षक पदक मर्यादा ओहि क्रोध एवं दुःखके भीतरे भीतर पीबि गेल रहए। मुदा की आइयो ओहिना अपन आन्तरिक वेदनाकेँ पीबऽ पड़त? की भेद अछि ओहि दिनके उपहास आ आजुक अपमानमे? ओहि दिन कोनो अनुभवहीन उच्छृंखलता छलै, परिहासो छल, मुदा तुच्छता आ तिरस्कारक ई प्रहार नहि छल। आ आइ? आइ एकटा कुटिल व्यक्तिक सुनियोजित दम्भ अछि, ओकरा के उपयोगिताहीन बनला पर कबाड़ीक हाथे बेच देबाक अवसरवादिता अछि आ दोसराक भावनासँ खेला सकबाक प्रवंचना अछि। किएक केलनि अछि ओ हमरा संग एना? हम तँ अपना दिससँ सम्पर्क कऽ कोनो प्रयास नहि केने रही। चाटुकारिताक पाठ नहि पढ़ने रही। एहन सम्बन्ध जोड़ी सेहो नहि सोचने रही। प्रयास तऽ इएह वएह कयने छलाह। दिन पन्द्रहेक तऽ बात छैक ओ हमर गोत्र मूल पुछने छलाह डॉक्टर साहब। तैखन हमरा आभास भेल रहए जे रूबीके आबो गाइड करऽके निर्देश हुनक हँ सुनियोजित योजना छल। ई बात सत्य छैक जे सेकेण्ड ईयरके परीक्षा एम बी बी एस बनबामे कठिन फाटक छैक मुदा सम्मोहन पाठकक बेटी हेतु तऽ से लागू नहि होइत अछि। आ पूरा चिकित्सा महाविद्यालयमे रूबीक सङ्ग हमर बियाहक प्रचारो बिना हुनका सहमतिके नहि भेल होयत। हम अपनाकेँ एहि स्थितिक हेतु तैयार नहि कयने रही। भल भेल जे ई सभ सुनलो पर हमरा कोनो प्रकारक अतिरेक नहि भेल रहए। ई तँ माय-बापक कठोर अनुशासनक परिणाम छल जे अलभ्य लाभक अभिलाषा हम कौखन नहि कयल। विवाह सम्बन्धी एहि चर्चा-परिचर्चासँ एहन कोनो आशा नहि कयल। मुदा अपन स्वाभिमान बाँचल रहत, अस्मिता बाँचल रहत, अपगरागिणीक कुनैन हमरा ओ नहि खुएताह तकर विश्वास तँ अवश्य छल। आ बदलामे भेटल विश्वासघात हमरा। रूढ़िक एकेटा पाथर देखैत मातर एना फेकबाक वंचना किएक केलनि हमरा संग ओ? रूबी एवं सत्यव्रत के विवाहक की भेल सम्मोहन बाबू? औषध विज्ञानक विभागाध्यक्ष दीनानाथ झा पुछने छलथिन। यौ झाजी, विद्यार्थी तेज अछि, सुशील अछि, तेँ मोन डोलल रहए आ प्रयोग कयल, मुदा ई तँ टलहाक टाका निकलल। मुदा ई तँ टलहाक टाका निकलल। से की यौ पाठकजी? गोत्रमूल तऽ ठीके नीके छैक, पिता धनिक नहि मुदा सुभ्यस्त जरूर छैक। फेर एहन कोन पाय निकलि गेलैक? शुरूमे तऽ हमरो कोनो पाय नहि बुझायल रहए, तेँ बात चलेलहुँ आ महाविद्यालयमे ई चर्चा होमय देलियैक। मुदा हमहूँ तऽ जाबिर छी ने, असली भेदक पता लगाइए लेलहुँ। ई काज छोड़ि चुकल छैक। ई काज छोड़ि चुकल छैक मुदा थिक तऽ वृत्तिए ने। अपना सबमे श्रोतागण मतलब ब्राह्मणमे जे छै से बहुत तरहके हँ कैटेगरी बाँटल छै वृत्तिया अलग मने जकरा पात्र कहै छै जे श्राद्ध कर्म सब करबै छथि हँ श्वेत वर्गके ब्राह्मण अलग तकर बाद आओर सामान्य ब्राह्मण अलग तऽ सबके अपन अपन बाँटल छै तऽ वएह कहि रहल छै छथि तऽ वृत्तिए ने। हुनकर डेरामे प्रवेश करैत हमर पएर लोथ भऽ गेल रहए। बुझायल रहए जेना पैघ जेना पैघायल शीशा केओ हमरा कानमे ढारि देने हो। हम चोट्टहि अपना होस्टलमे घुरि आयल रही। कनिए कालमे आयल छली रूबी। हमरा सूचना देलनि, सॉरी सत्यव्रत, अहाँक संग हमर बियाह नहि भऽ सकत। पिताजी माँकेँ कहलथिन जे अहाँ कनटाहा थिकहुँ। अहाँ कनटाहा थिकहुँ। तेँ ई सम्बन्ध नहि होयत। अपना स्वभावक अनुकूल हुनकर ई सपाट बयानी देखऽ योग्य छल। एहिमे दुखी होयबाक कोनो बात नहि छल छैक रूबी। ठीके हमर पूर्वज महापात्र छलाह। पैघ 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 पैघसँ पएर पुजौलनि। ओकातिक अनुसार फीस लेलाक बादो उतरी तोड़लनि। धरि आजुक कन्टाहा तऽ अहीँके पिता छथि। सत्यव्रतो कहि देलकनि जे आजुक जे कन्टाहा अहीँके पिता छथि जे ऑपरेशनक बकियौता लेलै उत्तर लहास उठऽ दै छथिन। हमर व्यथित मोन आक्रोशमे ई कटु सत्य कहि गेल। हमर एहि प्रहारसँ आहत भऽ तमसा ओ जहिना आयल छली तहिना आब वापस चलि गेली आ हमहूँ आओर घायल भऽ बौआइत रहलहुँ। सत्यव्रत जी, यौ सत्यव्रत! आँय महामाया! कखन एलहुँ अहाँ? यौ सत्य! अहीं फूसक छा एहि फूसिक छाहरि तर बैसल कोन दुनियामे छी अहाँ? हम कखन एलहुँ से बात पछाति कहब करब। पहिने ई कहू जे ऑपरेशन थियेटरसँ अहाँ अकस्मात किएक निकलि गेलहुँ? एतऽ एकान्तमे किएक बैसल छी? मोन नहि लगैत छल तेँ महामाया कने एहि जामुक गाछकेँ देखियौ तऽ की एहिमे कोनो विशेषता देखाइत अछि? एकटा मोटगर जुआयल गाछ छैक। जाम केहन होइत हेतैक ई बिन खेने हम नहि कहि सकब। धरि अहाँ ओकरे छाहरिमे बैसल शायद कोनो नव प्रयोग पर सोचि रहल छी। नहि, से बात नहि अछि। हम निरीक्षण हँ, निरीक्षण हम अवश्य कऽ रहल छी। हम देख रहल छियैक एहि विशाल वृक्षक एहि धोधरिकेँ। हँ यौ, ई धोधरि तऽ अछि गाछक शोभेकेँ बिगाड़ि देने अछि। हूँ, यदि एहि गाछकेँ काटल जाय तऽ एकटा टोन तऽ एकर बेकारे चल जेतैक। वाह, अहाँ तऽ पक्का सर्जन भऽ गेलहुँ। हम एखनहु हाउस सर्जने छी, तेँ तऽ हँ, हाउस सर्जने छी ने, तेँ ई चिरनाइ फाड़नाइ नहि सोचि पेलियैक। देखियौक एहि धोधरिकेँ। एहि धोधरिमे कोनो चिड़ै विष्ठा केलकै, ताहिसँ उत्पन्न भऽ गेलैक एकटा पिपरक गाछ। एकर मूल वंशक निश्चित पता नहि छैक। धरि अपन रक्तसँ सम्पोषित कऽ रहलैक अछि। ई जामुक वृक्षपर मनुक्ख मनुक्ख पाओत एहि छाहरिमे रातियोकेँ पिपरक छोड़ल ऑक्सीजन। कतेक उदार अछि ई जामुक गाछ। परोपकारक केहन लोक उदाहरण केहन नीक उदाहरण अछि ई जामुक गाछ। वाह सत्य! अहाँकेँ सर्जन नहि, प्राच्य दार्शनिक होयबाक चाही छल। मुदा ई दर्शनक अन्वेषण किएक आइ कऽ रहल छी? महामाया, हमरा होइत अछि जे प्रयोग, निरीक्षण, निष्कर्ष पद्धति कतेक फाँक अछि मनुक्खकेँ बुझबामे, तार्किक परिणतिमे परिणाम प्राप्त करब कतेक निरुपाय अछि मानव मोनक गुत्थी सोझरायब। एनाटॉमीक मोट-मोट पोथा मनुक्खक अन्दर नुकायल धूर्तताकेँ किएक नहि खोजि खोजि सकैछ? सर्जरीक सभटा ज्ञान मानव हृदय हृदयक रहस्यकेँ अहाँ भेज पबैछ। वाह! लगैत अछि सजमतिया सत्य झूठक वातानुकूलित कक्षमे विश्राम कऽ रहल छलाह, जतयसँ उठा कऽ एहि जमुनी गाछक तरमे ढकेल देल गेलाह अछि। हमहूँ तऽ कहैत छियै जे सत्य आइ छुरी नहि पकड़लनि, सरके टोकलो पर गुमसुम रहलाह आ ऑपरेशन थियेटरसँ निकलि चोट्टहि अलोपित भऽ गेलाह। ओ तऽ कहू जे हमरे नजरि छल जे खोजि लेलक। धरि एकटा बात कहू? हँ, कहू ने। आइ सत्यो अपन मोनक खिड़कीकेँ खोलबाक बदला असत्यक आवरण ओढ़य चाहैत छथि, से नीक नहि। महामाया, हम आइ धरि आइ धरि छद्म आवरण कोनो आवरणक कोनो प्रयास नहि कयल। अपन कोनो कमजोरीकेँ बलात् झँपबाक प्रयास नहि कयल। धरि आइ तऽ लगैछ जेना झूठक स्वर्णाम्बरमे लपटायल छलहुँ आ एक्के बेरमे बेनग्न कऽ भऽ गेल कऽ देल गेलहुँ। आइ हम ब्राह्मणसँ कण्टहा भऽ गेलहुँ अछि से चर्चा अहूँ लग भेल होयत। ओना तथाकथित ब्राह्मणो पुरोहित अछि आ पण्डा सेहो, राजा अछि तँ भिखारियो, प्रवचनकर्ता पण्डित अछि तँ कीर्तनियाँ सेहो अछि, नटुआ आ गबैया सेहो अछि, किसान अछि, मजदूरो अछि। हम तँ अपना जातिक विज्ञापन कहियो नहि कयल। मनुक्ख बनक सदति प्रयास राखल। हालाँकि उपाधिक कारण लोक हमरा ब्राह्मण बुझैत रहल। एहनमे हम कहने घुरितहुँ जे हम वृतिया छी, कण्टहा छी। की अहूँकेँ बुझाइत अछि जे हम जानि बुझिकऽ अपन आइडेन्टिटी छुपेने छलहुँ? बड़का प्रश्न छै श्रोतागण। टाइटिल झाए मिश्रा होइ छै वृत्तियो सबके। वाह सत्य वाह! हमर आशय से नहि छल। धरि अहाँ एतबेमे अकुला गेलहुँ, फेर जीवनमे एकसँ एक संघर्ष कोना करब? संघर्षसँ हम डराइत नहि छी महामाया, परन्तु एहन बात विचलित अवश्य कऽ देलक अछि एखन। पैघ बात अछि। पैघ बात? ठहाका लगेलक लगौलनि महामाया। ई एकदम छोट बात थिक। हँ, अहाँकेँ बुझल अछि जे पछिला बर्ख हमर बियाहक निबन्धन किएक टूटल? ना, हमरा कारण नहि बुझायल बुझल अछि। देखियौक, हमर जन्मग्राम थिक पंडित टोल, टभका, दलसिंह सराय सब करीब 15 किलोमीटर पूब। से बर पक्ष ई बहाना बनौलनि जे हमरा लोकनि दोगमिया होयब। ई बात सत्य छैक जे टभकाक आन-आन टोलमे जे छथियो धरि हमरा लोकनिक एकोटा सम्बन्ध एखन धरि भूमिहार ब्राह्मणमे नहि अछि आ यदि प्राचीने मापदण्ड स्वीकार्य हो तऽ हमर पितो धरि के पाँजि नहि टूटल अछि। पितामह हमर दरभंगा राजक सम्मानित वैदिक रहलाह अछि। अहाँक एहि पक्षकेँ देखबाक प्रयास ओ लोकनि नहि कयलनि की? किएक करताह? असलमे जे सम्बन्ध तोड़ऽ चाहैछ तकरा तोड़ऽके कोनो बहाना तऽ भेटबाक चाही ने? अहाँकेँ एहि मादे दुख नहि भेल रहए की महामाया? हम कहलियनि। कने कालके लेल भेल रहए। फेर सोचने रही जे रहौक लोकके मोनमे मिथ्या जातीय अभिमान, हमरा कार्यमे विश्वास करक चाही। ओहि बरक विवाह कतय भेलैक महामाया? बाप जाइत आ टाका तकैत रहलथिन आ ओ बम्बइमे अपना ऑफिसक एकटा सहकर्मीक संग अन्तर्जातीय विवाह कऽ लेलकनि। थोड़े काल धरि चुप्पी पसरल रहल। अहाँक पितासँ गप्प करय करय हम अपना पिताकेँ पठबियनि? अकस्मात महामाया पूछि बैसली हमरा। दुनू गोटाके एके छलनि दिक्कत। महामाया परमे ओ भूमिहारके बला अथी आक्षेप आ हिनका तऽ कण्टाहावला छलनि नहि। अहाँ हमरासँ बियाह करब? एहि कण्टाहासँ बियाह करब? ई के कहैत अछि जे अहाँ कण्टाहा छी, महापात्र छी, सत्पात्र छी? अहाँक संगिनी बनब हमर सौभाग्य होयत सत्य। मुदा अहाँक पिता कमिश्नर साहेब मानता एहि बातके? ओ पहिनहुँ उदार विचारक छलाह आ हमर विवाहक निबन्धन टुटलाक बाद तँ आओर उदार भऽ गेलाह अछि। हुनक कहब छनि जे व्यक्तिकेँ अन्तर्जातीय बनबासँ पहिने स्वजातीय बनक चाही। अपना डायरीमे एकटा मोटो लिखने छथि, जाति बन्धन तोड़ऽके लेल सर्वप्रथम एक जातिक भीतर के उपजातिक देवारके खसायब बहुत आवश्यक छै। पहिल पाया छोड़ि दोसर तेसर पाया पर छड़पिके चढ़ि जेबाक सर्कस सामान्य व्यक्ति नहि कऽ सकैछ। आ सत्य जँ सच पूछी तऽ कमिश्नर साहबके अहाँके ससुर बनऽमे आनन्द एतनि, किएक तऽ ओ सामान्य व्यक्ति छथि आ असामान्य ई कहि महामाया फेर खिलखिलाके हँसऽ लगली। हमरा बुझायल जेना जामुनक धोधरिक पिपरक गाछ जकाँ हमरो आइ जीवन पोषक स्रोत भेट गेल हो। अनायास महामायाक हाथके अपना हाथमे लऽ हम स्नेहसँ दबा देलहुँ। हमरा दुनू गोटाके आँखिसँ नोर बहय लागल। हमरा दुनू गोटाके आँखिसँ नोर बहय लागल। एहिमे कोनो ग्लानि नहि छल। हँ, छल भविष्यक हेतु खुजैत एकटा प्रशस्त मार्ग। तऽ बेस श्रोतागण, हिनकर ई एकटा रचना छल। ई रचना 43म कथा गोष्ठी सगर राति दीप जरायब पटनामे 1 दिसम्बर 2001मे पठित भेल छलै। रचना केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ सभगोटा अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, चैनल सब्सक्राइब कऽ ली। आ दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सभपर बरसैत रहए, शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।